वस्त्र निकेतन देख रहल छियै, ई देना बैंक हुआ है, देना बैंक के बगल में नया दुकान खुजि रहल छै, एकटा भैयारी खोलि रहल छथि वस्त्र निकेतन। एहिमे एखन आइ पूरा छै सामान सब आयल और देखियौ एखन सामान सब राखल छै और आइ रातिमे जागऽ के छै, पूरा सरियाबै के छै। देखै छियै ने, सब सामान सब आबि गेल छै, देखियौ पूरा खाली छै एखन फिलहाल। और ई सामान सबके देखै छियै कते टाइम लगतै, भरि राति लगतै तऽ भरि राति हेतै, लेकिन आइ दोकान खुजि रहल छै, ठीक छै, अपन भैयारी के अखन से भरि राति तक चलते एतऽ तैयारी, कियाकि काल्हि उद्घाटन छै। और एखन देखियौ कए गोटा बैसल छियै, नाम छै दोकान के वस्त्र निकेतन। और देखियौ सब गोटा बैसल छियै एहिठाम और एक लाइन से पूरा सजा रहल छै। देखबै छी देखियौ कए आदमी बैसल छियै, देखै छियै जेना लागै छै जे भोज भऽ रहल छै तेनाहिए। हिनका देखियौ राति के केश रंगि कऽ आयल छै, भरि राति एहिठाम छै तऽ केश रंगा के एलैए। पूरा एकदम पूरा कारी भऽ गेल छै सीतल। यो इनकर केस पाकल छलै तऽ गर्लफ्रेंड के डिमांड है केस रंग का हुआ। आइटम देखियौ पूरा एकदम सजा गेल छै, आधा आधा किछु बचल छै, किछु बाहर में राखल छै सामान। तऽ के बाजि रहल छै 12:30, पूरा अन्हार छै। वस्त्र निकेतन एहिठाम लाइट जरि रहल छै। ई अहाँके विद्यापति चौक से जे आगाँ एबै मधुबनी वाला रोड में, सामने स्वाद और स्वाद के सामने में ई देखै छै ने। और एखन सामान सब भऽ रहल छै पैक, सब सरिया रहल छियै। आधा सामान एहिठाम राखल छै, आधा सामान के तऽ जतेक अपन बैच के सब गोटा छियै, सब गोटा एहिठाम छियै और सब सजाबऽ में लागल छै पूरा एकदम। आधा किछु सरियेलैया और किछु हैया राखल छै और ओ सजेतै। आब राति लगतै, कए बजतै कोनो ठीक नहि छै। तऽ ई दुकान के पूरा छै इंटीरियर यहाँ देखियौ और सामान सब पूरा लागि रहल छै सब एहिठाम बैस कऽ। और ई काउंटर सामने इएह छथि जिनकर दोकान छै अपन भैयारी। और दोकान अहाँ सब देखियौ और सामान सब एकदम फर्स्ट क्लास ए वन पीस सब भेटत। देख लेलियै, देखियौ सामने वस्त्र निकेतन, मोबाइल नंबर है सामने में। और एहिठाम आउ और एक बेर सेवाके मौका जरूर दियौ। काल्हि उद्घाटन छै, काल्हि छै। अखन किछु सामान छै, किछु सामान आरो एतै एखन। सामान हँ, लेडीजे के सामान बेसी, मर्द के सामान नहीं है। ओही के सम दोकाने छै, ओ लेडीज खाली सबटा सामान। मर्दों के सामान है ने? छै कनि मनि, बाकी साड़ी सब भेटत अहाँके, लेडीज के ढेर सामान छै सब। पहले मर्दे ने आते भाई तहन ने लेडीज। तऽ देख लेलियै, आ तऽ बाकी साड़ी सब आओर लागि रहल छै। आर नींदसँ हालत खराब छै, कियाकि आइ रातिमे सेहो जागऽके छै, फेर भोरे भोरे जिम जेबाक छै। आ काल्हिके उद्घाटन सेहो छै, काल्हि छै कलस्थापन। तऽ ई दुर्गा पूजाके उपलक्ष्यमे उद्घाटन छै, कलस्थापन दिन नीक दिन छै। आओर एहिठाम सब भाय भैयारी आबि कऽ छियै बैसल, आब काज कऽ रहल छै। एहिठाम ऑर्केस्ट्रा के आयोजन कयल गेलैए दोकान में, ठीक छै। कनिके झलक हम देखायब, कियाकि बेसी देखायब तऽ कॉपीराइट मारि देत, थोड़ा हल्का झलक हम देखायब। एहिठाम एगोटा छै जिनका डांससँ बहुत ज्यादा प्रेम छै, तऽ ई बहुत मतलब कहू कहै छी तऽ बहुत दिनके बाद एहन मौका भेटै छै, पकड़ाइ छथि जे एहन माहौल बनै छै। तऽ ई माहौल बनलाके बाद होइए छै। आओर देखियौ हल्का झलक एकदम 5 सेकेंडके लेल। एक एक झलक, एक झलक, एक झलक, बस एक झलक सबके लेल। एहिठाम एकदम नाइट आउट चलि रहल छै एकदम। देखियौ शुरू हेतै। मोहब्बत के झंडा जियो। मिसिर जी, मिसिर जी तू ता बड़ा बड़ा ठंडा मिसिर। देख लेलियै तऽ कनिक अहाँ सब इहो एन्जॉय करू। आब देखियौ, आब दोकानमे काज होइ छै, आब दोकानमे काज करबाक छै। ओ काज भेलाके बाद तखन ने काल्हि उद्घाटन हेतै। तऽ काज समापन भेलाके बाद जायल जेतै घर। काल्हिका ब्लॉगमे देखबै दोकान कते नीक लागै छै। की हाल चाल अहाँ सबके? तऽ आइ जिमसँ एखन हम जा रहल छलहुँ घर, तऽ रास्तामे एकटा पुल पड़ै छै, पुल पूरा छै टूटल। देखाबै छी अहाँके, देखियौ मतलब बाढ़िके एहन प्रकोप छै, फाटक जे खुजलैए तऽ पूरा एकदम तहलका मचा देने छै। एम्हर नहरि एकटा छै रास्तामे पड़ै छै, नहरिके जे पुल छै ओ पुल बीच रोड, मेन रोड छै, मेन रोडमे बीचमे चरक मारि देने छै, एकदम बीच फाटि गेल छै रोड। देखाबै छियै, कनिकबो फ्लो यदि बेसी एलै ने तऽ रोडके लऽ कऽ चलि जेतै सीधा, दहाइत निकलि जेतै। देखाबै छी फ्लो एकर। देखियौ, ई पूरा भरल छै पानि, एम्हरसँ एलैए, पूरा खेत भरल छै, कतहु नहि खाली भेटत अहाँके, पूरा भरल छै एकदम, भट्टा तट्टा सब चलि छै पानि। आ देखियौ रोड एकदम नया रोड छै, पिच छै, बनल छै, आ बीचमे पूरा फाटल छै। देखै छियै, पर चलनाइ कखनो कखन भसकि जेतै कोनो ठीक नहि छै। आओर देखियौ हैया, आ देखियौ भसकल छै पूरा, माटि एकदम निकलि रहल छै। देखियौ, देखै छियै, देखियौ पानिके फ्लो देखियौ पूरा, मतलब एहन घुमा कऽ पानि आबै छै, कतेक घुमै छै पानि, तिलकोर मारि छै, कतेक गड्ढा भऽ गेल हेतै। पूरा नहर छै, कपिलेश्वर दिस जाइ छै उम्हर, तऽ ई स्थिति छै। देखै छियै, पूरा डूमल छै चारू तरफ, कतहु खेतमे कोनो धान जतेक छलैए सब दहा गेलै। ओ देखियौ, आब जे पानि पड़लैए किछु हेतै तऽ ई रोड टूटि जेतै। आर सिमरी जायके एकमात्र रास्ता ई छै, तऽ बहुत दूरसँ घुमा कऽ जाय पड़ै छै दोसर रास्तासँ। बाँकी एकटा खेत देने रास्ता छै, ओ पहिलेसँ डूमल छै, आर एकटा ई रास्ता छै मेन रोड जे सिमरी सीधे एकटा जाइ छै बस, तऽ रास्ता ब्लॉक। तऽ चलू आब सीधा जाइ छी पेट्रोल पंप पर, पहिले एहिमे खोराक देबै, तकरा बाद कतहु ब्लॉग बनाबै लए निकलबै, तऽ बनल रहियौ। चलू आबि गेलियै, आओर देखियौ खोराक बनाबैमे जरूरी रहै छै, तखने गाड़ी चलतै, नहि तहन सम्भव नहि छै किछु। देखियौ कतऽ जाइ छै ई काँटा। फूलसँ कनिके बचल हेतै, लगभग फूल भऽ जाइ छै।